क्यों लगातार पिछला 9 साल से हम सब काज कऽ रहल छियै और क्षेत्र के जे जनता छै, मधुबनी लोकसभा के जे 200 पंचायत के जनता छै, तकर कार्यकर्ता के साथ हम सब पिछला 15 दिन से संवाद स्थापित के लिए हैं। हर जगह कार्यकर्ताओं में एकेटा छै सोच कि मिथिलावादी नेतृत्वकर्ता आगू अयबाक चाही। ओ सब आब ककरो नहीं चाहै छै। एतऽ के जे वर्तमान सांसद छथि अशोक यादव जी, हुनका प्रति तऽ नाराजगी के आलम ई छै कि हमरा लगैया ओ एहि बेर 4 लाख वोट से नहीं हारि जेता। एतऽ आबि गेलखिन हँ दोसर एगो आयातित कैंडिडेट आबि गेलखिन हँ जे पटना में जाकऽ पैसा दऽ कऽ और फातमी जी एतऽ लड़ै लए आबि गेलखिन हँ। हम तऽ एतऽ अपन कैडर अपन जे हमर जे प्रत्याशी ठाढ़ भेला प्रियंजन पांडे जी, हुनकर मार्फतसँ मिथिला के मधुबनी के एकटा नया संदेश दऽ रहल छियै कि एकटा नया नौजवान, ऊर्जावान, क्षमतावान नौजवान के आगू बढ़ाबू ताकि एतऽसँ लऽ कऽ दिल्ली तक अहाँ के मुद्दा पर जेन्युइनली संघर्ष करता। ताहि दुआरे हमसब प्रियंजन पांडे जी के मिथिलावादी पार्टी से टिकट दिलियै हन आ हुनका चुनाव लड़ै ला आगू केलियै। किछु लोग के कहब छनि जे मिथिलावादी पार्टी खराब भेलखिन है, लेकिन फेर से कोनो पार्टी हुनका पैसा देथिन नहीं देथिन, एहन तरह के अफवाह छै पूरा मार्केट में। फेर बैस जेथिन, नॉमिनेशन करेथिन, ओकर बाद बैस जेथिन, कतऽ तक सही छै? देखियौ, अफवाह के बाजार एनाही आबै छै, लोग के एनाही 50टा प्रश्न करै छै। हमर सबके अपन इतिहास रहले हँ कि हम सब जे ठाढ़ होइ छियै ओहिमे हारै और जीतै के सोच नहीं राखै छी। हमर सबके जे कैडर ठाढ़ होइ छै ओकरा पास एकटा विजन छै, एकटा सोच छै अगला 50 साल के। हम सब जे पिछला 9 साल में संघर्ष के लिए हैं ओहिमे ई नहीं सोचलिए कि हमरा ककरो से पाइ लेबाक यऽ, हमरा ककरो लेल बैठे के यऽ, ककरो हरबै के यऽ, ककरो जीतै के यऽ। तकर जीता जागता उदाहरण बहुत सारा हमर सबके जिला पार्षद जीतले हैं। हम सब मधुबनी में, दरभंगा में बहुत सारा नगर परिषद में, नगर पंचायत में, नगर निगम में चुनाव लड़लिए हैं और ओतौ अपन छाप छोड़े के बात के लिए हैं। तो हमरा लागैया कि विरोधी एनाही तरह तरह के रणनीति बनेतै, कखनो जाति के एंगल अनतै, कखनो धर्म के एंगल अनतै, कखनो पैसा लै के एंगल अनतै, कखनो बैठे के एंगल अनतै। लेकिन हमर सबके कार्यकर्ता के सजगता, हमर सबके क्षेत्र में जे जनता के साथ 9 साल से काम के लिए हैं, ओकर जे उल्लास छै, ओकर जे जोश छै, ओ सब ओ जे तमाम जे विपक्षी कैंडिडेट छै ओकर घर में खलबली मचा देलकै हन और ओकरा सोचे पर मजबूर कऽ देलकै हन कि जे तेसर फ्रंट उठतै ओ ककरा नुकसान करतै, ककरा जीतेतै, लेकिन हम सब जीते ला लेल रहल छी। बहुत सारा लोग कहै छथिन जे इहो मिथिलावादी पार्टी जातिवाद छै, ओहिमे ब्राह्मण सबसे ज्यादा छै, ब्राह्मणे ओहिमे सब तरह के छथिन, ई कतऽ तक सही छै? देखियौ, आरोप प्रत्यारोप विपक्ष के काज छै लगेनाइ और हमर काज छै मिथिला लेल बिना कोनो स्वार्थ के काज करनाइ। हम सब पिछला 8-9 साल से लगातार बिना कोनो स्वार्थ के काज कऽ रहल छियै और आइ के डेट में, आइ के तारीख में हमरा ई बात के एक्सप्लेनेशन नहीं दिअ पड़तै कि कोनो जातिगत, कोनो धार्मिक उन्माद के रैली, कोनो जाति के रैली या कोनो जातिगत बंधन से हम सब जुड़ल छियै। हम सब कोनो भी जाति से नहीं, कोनो भी धार्मिक उन्माद से नहीं, कोनो भी इमोशनल उन्माद के राजनीति नहीं करै छियै। क्षेत्र में क्षेत्र के विकास के राजनीति, चाहे सरबाइज दल चला चीनी मिल, चाहे जूट मिल, चाहे पंडौल के सूता मिल, चाहे एतऽ के सेंट्रल स्कूल, ई सब राजनीति हम सब कऽ रहल छियै। और एहि मंच के माध्यम से, एहि प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से हम सब पूछैयो के काज कऽ रहल छियै कि 10 साल से जे एतऽ के सांसद छै एगो सेंट्रल स्कूल नहीं बनलनि, एहिसँ पहिले हुनकर पिताजी सांसद छलै, एहिसँ पहिले ओ जे लड़लखिन ओ छलखिन हँ। तऽ ई जे 5 आदमी 2 आदमी के बीच जे सत्ता के समीकरण ई सब बांटे के काज करै छथिन, जाति के नाम पर वोट लै के काज करै छथिन, फर्जी मिथिलावादी बनि कऽ मैथिली बाजि कऽ वोट लै के काज करै छथिन। हमर सबके प्रत्याशी, हमर सबके दल ई तमाम लोग के एक्सपोज कऽ कऽ जीते के काज करतै। एंड लास्ट क्वेश्चन, 9 साल में की की काज केलकै मिथिला के लेल मिथिलावादी पार्टी? देखियौ, हम सब सत्ता में नहीं छियै, सत्ताधारी से ई प्रश्न करे के चाही, लेकिन 9 साल में हम सब की काज केलियै ई प्रत्येक गांव के नौजवान जानि रहल छै। जब प्रत्येक गांव के नौजवान के कतौ खून के जरूरत होइ छै तऽ एगो सामाजिक कार्यकर्ता के भूमिका में हम सब ठाढ़ रहै छियै। जब प्रत्येक गांव के लड़का के कतौ यूनिवर्सिटी में, कॉलेज में काज होइ छै, एगो सामाजिक कार्यकर्ता, एगो संगठनिक कार्यकर्ता के बैनर तले हम सब ठाढ़ रहै छियै। 12 बजे राति में अगर मधुबनी के सदर अस्पताल में ककरो काज होइ छै, हमर सबके जे प्रत्याशी प्रियंजन पांडे जी छथिन ओ प्रत्येक दिन ओतऽ ठाढ़ रहै छथिन और क्षेत्र के जनता के हित में काज करैत रहै छथिन। हम तऽ ई मंच के माध्यम, प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से तमाम जतेक भी राजनीतिक लोक एतऽ चुनाव लड़ि रहल छै हुनका पूछै छियै कि पिछला 5 दिन में, 7 दिन में, 5 साल में अगर एको गो सामाजिक कार्य अहाँ सब केने होय तो अहाँ सब हुनका वोट दियौ, नहीं तो एकटा सामाजिक कार्य करे वाला मिथिला मैथिली के बेटा, मिथिला मधुबनी के बेटा के एहि बेर वोट दऽ कऽ मिथिलावादी पार्टी के विजय बनाउ। लास्ट में जाय जाय पूरा लोकसभा मधुबनी के की संदेश देबऽ चाही? देखियौ, 6टा विधानसभा छै, लगभग 200 प्लस एतऽ पंचायत छै। पिछला 9 साल में हमर सबके 9 बेर एतऽ टीम गठन भेल छै। प्रत्येक पंचायत में कम से कम 4 गो 5 गो पंचायत अध्यक्ष हमर सबके नवका पुरना रहले हन। हमरा सबके बस जाकर गांव में ओ तमाम जे संगठन से जुड़ल लोग छथिन, जिनका हम सब सामाजिक कार्यों में और बहुत सारा लोग जिनका मदद के लिए हैं, हुनका जाकर हुनकर ऊर्जा के जगा दै के छै और बतबै के छै कि पिछला 9 साल से हम सब मिथिला लेल, माँ मैथिली लेल जे काज करै छियै, जे सपना देखने छियै, ओ सपना के एगो प्लेटफॉर्म दै के समय आबि गेलै हँ। आब हम सब आगू आबी और बस ई ऊर्जा जगतै, तमाम जतेक भी विरोधी दल छै ओहिमे खलबली मचतै और हम सब जीतै के काज करबै। लोकसभा चुनाव लड़ऽ के लेल मधुबनी से देलक है, की खुशी महसूस कर रहल छी, आगा की तैयारी चलि रहल छै? देखियौ, ई हमर सौभाग्य, चूँकि मिथिला स्टूडेंट यूनियनसँ हम आयल छी, अखन मिथिलावादी पार्टी हमरा ई दायित्व देलथि हँ कि सक्रिय राजनीतिमे आबऽके, मुख्य धाराके राजनीतिमे पिछला 7-8 सालसँ सांगठनिक रूपसँ छात्र राजनीतिसँ निकलल छी। और यही हमर सबके जे राष्ट्रीय अध्यक्ष छथि आदरणीय अविनाश भारद्वाज जी, उपाध्यक्ष दिलीप सिंह जी और संगठन के जते भी साथी छथि जे हमरा मनोनीत केलै हँ, ई हमरा लेल बहुत गौरवक क्षण है कि एते लोकके बीचसँ जे लाखों साथी पिछला 9 सालसँ अनवरत काज कऽ रहल छथि, हुनका तरफसँ हमरा ई सम्मान देल गेलै। एहिसँ बेसी हमरा लेल की खुशीके गप भऽ सकैए। एखन लगातार 15 दिन से अपने क्षेत्र में घूमै छी, केहन आशीर्वाद भेटै छै, केहन जनता के छै आवाज, केहन नेता चुनऽ चाहै छथिन? देखियौ, अहाँ सब लोकतंत्र के चौथा स्तंभ छियै और सही मायने में अखन अहीं सब सही में मीडिया के असली रूप छै। चूँकि कहीं ना कहीं जे आम जनता, जेनाकि जे हमर सबके अध्यक्ष जी कहला जे 6 गो विधानसभा छै, अहाँके मधुआपुर प्रखंड के पिरौखर पंचायत छै। हम अहाँके माध्यमसँ पूछऽ चाहै छी जे वर्तमानमे जे दुनू प्रत्याशी छथि हुनका पिरौखर के पीओ बुझल छै कि पिरौखर जाय लेल कोन रास्तामे जाय पड़ै छै? अगर ओ हरलाखीमे छथि तऽ हरलाखीके हुनका समस्या बुझल छै। आइ नमहर नमहर गप भऽ रहल छै, लेकिन हमर सबके जे आध्यात्मिक चीज अइ, जे रामायण सर्किटके हमसब गप करै छियै, ओ कतऽ चलि गेलै फुलहर, ओ कतऽ चलि गेलै गंगौर, ओ कतऽ चलि गेलै ऋषि विश्वामित्रके जे आश्रम बनल छलै ओहिपर बनल बिसौल। सबसँ नमहर गप, राम कहियो एहिठाम आबि कऽ अहिल्याके तारने रहथिन और हमर सभक अहिल्या स्थानके स्थिति आइ की अइ, एहि सब चीज पर चिंतन मनन करऽ पड़तै। पिछला तऽ अहाँ सब देखने हेबै, हमसब लोहटके आंदोलन केने छलियै पिछला 1.5 साल पहिने, जे 25 सालसँ बकाया भुगतान बाकी छलै। ओहि समय केओ नेता नहि एलै, हमसब लड़ाई लड़लियै, हमसब बकाया भुगतान करेलियै, प्रशासन पर दबाव बनेलियै। अहाँ तमाम मीडिया बंधु साथी एकर प्रत्यक्षदर्शी रहल छी। लेकिन तकरा बाद जखन इथेनॉल प्लांट के चर्चा एगो सिगुफा छुटलै, इथेनॉल प्लांट बनतै, हमरा सबके झूठ मूठा आश्वासन देल गेल, ओतऽ से सारा स्क्रैप जेना रैयाममे काटि लेलकै, ओनाही अहाँके लोहटमे आइ देखियौ तऽ बंजर भूमि बना देने छै, ओकरा बाउंड्री कऽ देलकै। और एहि बाउंड्री के बाद अहाँ की छै, आइ जे अहाँ जेबै तऽ तमाम लोक जे तहिया फीता काटल गेल रहै, ओ सांसद होइत, तहिया के उद्योग मंत्री होइत, जे आइ विभिन्न विभिन्न नेता के झंडा गोनि रहल छै। हम हुनकासँ पूछऽ चाहै छियै, कतऽ छै इथेनॉल प्लांट, कोन कंपनी लगा रहल छै, कतऽ छै सूता मिल, कतऽ छै अहाँके लेथमे, कोनो भी काज नहि। हम एगो साधारण परिवारसँ आबै छी, अहाँ सब नौजवान साथीसँ पूछऽ चाहै छी, कतऽ छै मधुबनीके स्टेडियम? आइ मधुबनीमे स्टेडियम कतऽ छै? खेलऽके लेल एकमात्र मैदान छै जे अहाँके वाटसन स्कूल भऽ गेल छै, और वाटसन स्कूलमे एतऽ अहाँके सरकारी भवन पर भवन बनायल जा रहल छै, लेकिन एगो प्रतिनिधि बाजऽ नहि जा रहल छै। कतऽ जेतै लड़का, की करतै, कतऽ खेलेतै? ना आइयो के दिनमे अहाँके बुझल हैत जे आर्मी के तैयारी करै छथिन, जे दरोगा के तैयारी करै छथिन, एकमात्र जगह बचि गेल छै। तऽ ना हमरा लग स्टेडियम अइ, ना हमरा लग ढंग के ऑडिटोरियम अइ जतऽ हम कोनो कार्यक्रम कऽ सकै छी, अपन बात राखि सकै छी, ना हमरा सब लग रोजगार के साधन अइ। हमर सबके तमाम फैक्ट्री बंद कऽ देल गेलै, हमर सबके जे औद्योगिक चीज अइ ओ खत्म भऽ गेलै। हमरा सबके आइ नॉर्मल एगो सवाल पूछऽ चाहै छियनि तमाम सांसदसँ जे उम्मीदवारी कऽ रहल छथि, कोइ मंत्री रहल छथि, कोइ संत्री रहल छथि, कोइ बड़का बाप के नेता छथि, मधुबनी में एको गो ट्रेन जते दरभंगा रुकै छै ओकर सबके स्टॉपेज मधुबनी और जयनगर किया नहि छै? हम अहाँके माध्यमसँ सवाल पूछऽ चाहै छी, ई पूछऽ के काज ककर छै? ई निश्चित रूपसँ ओहि जनप्रतिनिधि के छै ने। ई तमाम मुद्दा पर ओ गौन छै, तैं हमरा सबके समाज के कहला पर आबऽ पड़ल है। आब समाजे निर्णय लेतै कि मधुबनी में या तऽ स्थानीय बेटा चुनल जेतै या दरभंगा के ओ बाहरी उम्मीदवार जे एहि 6 विधानसभा क्षेत्र के जे वोटर तक नहि छै। हम एतबे कहब, प्रणाम मधुबनी, गोर लागै छी मधुबनी, अहीँके छी, अहीँके बीचसँ आयल छी, अहीँके समाजसँ छी, अहीँके मुद्दा पर सतत लड़ैत रहलहुँ हँ। एगो आम परिवारसँ छी, हमरा लग न अर्थ है न सामर्थ्य है, अहाँ सभक प्यार दुलार है जे अहाँ ओहि बल पर हमसब लड़ैत एलियै ये। हम एक एगो आग्रह करब, अहाँके एगो नोट और एगो वोट मधुबनी के तकदीर बदलि सकै छै, मधुबनी के आवाज संसद में पहुँच सकै छै। निर्णय अहाँके अइ, जीवन अहाँके, निर्णय अहीँके लेबऽ पड़त। प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। एगो अहाँ सबसँ नम्र निवेदन करब जे हमसब मिथिलावादी पार्टी मिथिलाके नाम पर चुनाव लड़ै छी, तऽ कोशिश ई हेबाक चाही जे मिथिलामे जते प्रश्न जवाब होइ अच्छा हमरा लेल रहतै, अहूँ सबके लेल रहतै, किया तऽ मिथिला छियै ने। हम कतहु जाइ छियै तऽ सबसँ पहिले गाँव समाजमे इएह कहै छियै जे देखियौ ठीक है, दिल्ली कलकत्ता बॉम्बे मद्रास हमरा अहाँके धियापुता रहै है, पढ़ै है, लिखै है, सब अंग्रेजी उर्दू सब सीख लेलकै है। ओकरा कमसँ कम ई संस्कार दियौ जे बौआ ठीक है, अंग्रेजियो बढ़िआँ छै, हिन्दियो बढ़िआँ छै, उर्दूओ बढ़िआँ छै, सब भाषा बढ़िआँ छै, लेकिन अपन जे मातृभाषा मैथिली छै ओकरा कमसँ कम याद राखू, ओकरा नहि बिसरू। बाहरमे अहाँ कतहु किछु बजै छी अच्छा बात छै, अमेरिका जाउ अंग्रेजीमे बाजू नहि बाजू, लेकिन जखन अपन परिवार अपन माय बाप भाय बहिन सब सङ्ग होइ छी या एक परिवारमे होइ छी तखन अपन भाषाके मैथिलीके प्रयोग करू, जाहिके कारण देख रहल छी अपन मैथिली भाषा विलुप्तके कगार पर चलि गेलैए। ओहिके लेल हमसब प्रयास कऽ रहल छी जे अपन भाषा अपना सबके संस्कार केना बचतै। आइ देखैत हेबै जे दुनिआँमे कतहु संस्कार छै, कतहुके छै तऽ मिथिलासँ बढ़िकऽ नहि छै, सबकिछु मिथिलेसँ गेल छै आ मिथिलेसँ निकलल छै। एहि सब चीजके ध्यान रखैत ओकर बाद कहब जे आइ हमरा सबके पार्टी मिथिलावादी पार्टीके लोकसभा चुनाव लड़ैके लेल घोषणा कयल गेलैए, जाहिमे मधुबनी लोकसभा क्षेत्रसँ प्रियरंजन पांडे हमरा सबके चुनाव लड़ता, जकर घोषणा हमर राष्ट्रीय अध्यक्ष अभी केला है। तऽ हम इएह कहबनि जे मधुबनी लोकसभाके जनता या हरेक लोकसभाके जनताके, हरेक देशके, हरेक राज्यके लोकके इएह कहबनि जे कमसँ कम अहाँ जे वोट अपन दै छियै तऽ कमसँ कम एक बेर वोट ककरा दऽ रहल छियै, वोट ककरा दऽ रहल छियै देखियौ। आ एक बेर अहाँ बहुत पार्टीके मौका देलियै, बहुतके देखलियै, एक बेर अहाँ मिथिलो कमसँ कम नहि किछुके नामपर तऽ कमसँ कम मिथिलाके नामपर, अहाँके जे मातृभूमि मिथिला है ओहिके नामपर कमसँ कम एक बेर अहाँ वोट दऽ कऽ देखियौ जे आखिर मिथिलाके बेटा जकरा अहाँ चुनऽ चाहै छी आ चुनबै ओ अहाँ मिथिलाके लेल की कऽ सकैए। आइ हमर बहुत